शिव के नाम लेके सोया, चढ़ जा पहाड़ शिव के नाम लेके सोया, कुछ हो जाई काबर धरी ना भुइया, चढ़ जा पहाड़ शिव के नाम लेके सोया। बोल बम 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 बोल कमलिया बोल बम बोल बम बोल बम बोल बम के नाला है, बाबा एक सहारा है, बजा वाले पार करेंगे, चिलचुल वाले पार करेंगे, डमलू वाले पार करेंगे, क्या लिखोगे, बोल बम, क्या पढ़ोगे, बोल बम, बाबा नगलिया दूल है, जाना जरूर है, बोल बम बोल बम, हर हर महादेव। भोला बाबा दिहला महल अटारी बलकबा काहे न देला हो, लोक हैया बझनिया बझनिया पाथर भेला हो, लोक हैया बझनिया बझनिया पाथर भेला हो, कि भोला बाबा दिहला महल अठारी बलकबा काहे न देला हो। किया कानि रहल छी, किया कानै छी? हैं? महादेव के नाम लेने चलू, भोला बाबा के सुमरे चलू, महादेव पार उतारथिन। अरे हमरा अहाँ के धिया पुता नहीं है तऽ कहै छियै कि भगवान एगो संतान नहीं देला, भोला बाबा एगो पुत नहीं देला, लेकिन हमरा अहाँ जकाँ तऽ संसार में कतेको एहन लोक छै जकरा भगवान धिया पुता नहीं देने छथिन, कि उ लोक नहीं जियै छै। अहाँ ताहि दुआरे घबराउ नहीं, भोला बाबा के खाली ध्यान लगाउ, केना कियाकि नहि भोले बाबा सबके पार उतारै छथिन। गाँव घर में जाइ छी पानि लाबे चाहे कोनो काज से जाइ छी तऽ भरि गाँव के लोक हमरा कहैत रहे बा देखी बझनिया जाइए, बझनिया के मुँह देखला से जतरा खराब हो जाइ छै, तखन तऽ मन करे कि की करू नहि करू, मरि जाउ कि कथी करू। अरे गांव घर के लोग के बात पर अगर ध्यान देबै तब तऽ हम अहाँ एहि संसार में रहिए नहि पेबै। लोक के की छै, लोक तऽ नीक खइयो तैयो ताना मारै छै आ नहि खइयो तैयो ताना मारै छै। लोक तऽ कोनो चीजमे अहाँके जे छै से कखनो सही नहि कहत, कखनो नहि। आ सिरसँ चलू, आ सिरसँ बोल बम हम तऽ कहै बोल छियै बम क्या लिखोगे, बोल बम क्या पढ़ोगे, बोल बम बचा वाले बोल बम तिलचुल डाली बोल बम जत्ता धाली बोल बम बोल बम बोल बम बाबा नगलिया दूल है, जाना जरूर है, बाबा नगलिया दूल है, जाना जरूर है, बोल बम बोल बम बोल बम के नाला है, बाबा एक सहारा है, बोल बम के नाला, बाबा एक सहारा है। चाचा तू जब हो जा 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 गे दया के दे रे छौरा, तू कैला हमरा देखा देले रे, बुझ बाज बझनिया के दर्शन हमरा भ गेल, जतरा खराब भ गेल, पता नहीं आगे रास्ता में कोनो खटको लागि सकैया, किया कि बाज बझनिया के दर्शन क क कोई ने कतौ निकलै छै। अरे गांव घर के लोक त एकरा दुनू प्राणी के मुंहो ने देखऽ चाहै छै, तेकरा तू देखा देले। अच्छा छोड़, देखा देले त कनी हाल समाचार पूछ लै छियै। छोरा पट्टी वाली, ई बोलबम के रास्ता छै, घर पर तऽ हमेशा हमर परिवार के अहाँ ताना मारिते रहै छी, कम से कम एहो रास्ता में तऽ बाबा के नाम लऽ कऽ चलू। हमरा हमरा सबके भगवान संतान नहि देलक, ई हुनकर मर्जी छै, महादेव के मर्जी, लेकिन एहिके मतलब ई थोड़े छै कि हम सब इंसान नहि छी और हमरा सबके जियऽ के अधिकार नहि छै। ना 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 ना, हुनकर मर्जी नहि छै। अहाँ के पिछला जन्म के कोनो पाप खिहार रहल या, जरूर पिछला जन्म में कोनो ने कोनो कुकर्म पाप केने होबै ना, ते दुआरे एहि जन्म में महादेव संतान नहि देलखिन, निसंतान बना देलकै दुनू प्राणी के। मेघे मेघे अगर पाप कोला है त नहीं होए बाल बच्चा। नहीं रे बउआ, जरूर कोनो बड़का वाला पाप केने होतै ताहि दुआरे। देखू। और ओनाहि तो अहाँ देवघर जा किया रहल छियै? हमरा तऽ महादेव सब कुछ देने छथिन, भरल पुरल छै, से अहाँ बेटा अहाँ धन सम्पत्ति सब कुछ यऽ, तऽ हुनका धन्यवाद कह जाइ छी, लेकिन अहाँ दुनू प्राणी किया जाइ छियै? आँय किया किया महादेव के दर्शन सिर्फ अमीरे आदमी कऽ सकैया, हैं? गरीब आदमी नहि कऽ सकैया? अरे हुनका दर्शन करऽ के लेल, हुनका जल ढारऽ के लेल कोनो जाति पाति अमीरी गरीबी छोट बड़ किछु नहि देखल जाइ छै, ओहिमे भक्ति भावके जरूरत होइ छै। भक्ति भावसँ श्रद्धासँ हम दुनू प्राणी जा रहल छी और एहि तरहके बात नहि कहियौ। देखू एकर सबके बात पर कनिको ध्यान नहि दियौ, सिर्फ महादेव पर ध्यान लगाउ, कियाकि महादेवे पार उतारथिन। एकरा सबके की छै, ई सब तऽ एनाहिते जे छै गाँव समाजमे बस ताना मारैके एकरा काज रहलै हन। अरे जै पूत पर मे अभिमान करै छी ने, ओकरा पर मे अभिमान नहि करू, किया नहि कियाकि करू? ओ अहाँके संतान नहि, ओ महादेव के देल संतान यऽ। हाँ तऽ हमरे देने छथिन ने, तऽ हम अभिमान किया नहि करू? एगो कहावत में कहल जाइ छै कि धन पर, पूत पर या कोनो भी एहन महगा वस्तु छै, ओहि पर में इंसान के कखनो अभिमान नहि करबाक चाही, कियाकि अभिमान तऽ रावण के भी खा गेलै, सोना के लंका के भस्म कऽ के राखि देलकै। तऽ अभिमान कथी करै छी? हाँ, हाँ, हम सब नहीं अभिमान करबै तऽ के करतै या दीपक बौआ? भगवान देने छै हमरा तऽ करबै अभिमान। आहा आइ दूर जा जाइत होते बाबू रे बाबा धाम, बाबू से भीखे मांगै ला, भीखे मांगै ला जाइत होते कि हमरा एगो संतान दऽ दिअ, संतान दऽ दिअ। देखलू बहिन, भीखे मांगै ला दूर जा। गाँव घर में तो अहाँ कहै आइए। छलियै तऽ कोई बात नहीं चले, रास्ता पर में हम रहते जलियल नहीं करू। हम दुनू प्राणी जा रहल छी बाबा धाम। बाबा के कृपा होते तो जरूर हमरो पर एक नजर ताकते और जरूर हमरो कोई कोई बाल बच्चा होते। जब उनका मर्जी नहीं होते तो किछ नहीं होते, मगर अहाँ के कहे से किछ नहीं होते दीदी, एना ये ताना नहीं चुप। मारू। ओते दिन बियाह के भऽ गेल 15-20 साल, अखन तक एगो मुसरी तऽ गिरबे नहि कयल, आ बाल बच्चा कहना आब होते बुढ़ारी में जाके। रे बेटा चल, एकरा सबके साथ जेबा तऽ कहूँ रास्ता में कुछ भए जेतै, चल आगे बढ़ कऽ। बोल बम बोल बम। बोल कमलिया बोल बम बोल बम बोल बम बोल बम के नाला है। कथी लए कनै छी? नहि कानू, अहाँ नहि कानू। अरे अरे इंसान के बात पर कखनो बुरा, इंसान के बात के कखनो बुरा नहि मनबाक चाही। अरे इंसान तऽ बिना पेंदी के लोटा होइ छै, जब सुख के दिन आयत तब सब साथ भऽ जायत, लेकिन जब दुख रहत तऽ सब अलग भऽ जाइ छै। इंसान के कखनो कखनो तऽ परछाया भी साथ छोड़ि दै छै, तऽ एकरा सबके कोन सहारा? आइ गौआ घरुआ छलै हन, हमरा सबके बोल भरोस दैते, साथे लऽ कऽ जैते, तऽ आबिते मातर केहन ताना मारलक हन, केहन बात बजलक हन। चाय दियौ। लेकिन एकर सबके बात के अहाँ बुरा नहि मानू, दिल छोट नहि करू अहाँ। बस बस बाबा भोलेनाथ के, बाबा भोलेनाथ पर में ध्यान लगाओ, महादेव करथिन तऽ अपना सबके जरूर पार उतारथिन। जेना हर साल कांवर लऽ कऽ जाइ छियै देवघर, तेना इहो बेर जा रहल छियै। अपन कर्म धर्म हम अहाँ कऽ रहल छियै, बाकी ऊपरवला के मर्जी। कहै छै समयसँ पहिले और भागसँ अधिक नहि मनुष्यके किछु मिललै हन, नहि मिलतै। ताहि दुआरे हम अहाँ कर्म करू, हम अहाँ धर्म करू, बाकी फल दैवला ऊपरवला छथिन। हमरा आशा नहि विश्वास यऽ कि महादेव हमरो सब पर जरूर तकथिन, जरूर तकथिन। प्रेम से बाजू बाबा बैद्यनाथ की जय। बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल कबरिया बोल बोल बम। बम। बोल बम के नारा है, बाबा एक छाला है, बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। बोल बम बोल बम बोल कमलिया बोल बम। बौआ कोई जल पिया दिया। ए दाई माई साहब, आह, बड़ प्यास लागल अछि, कोई जल पिया दिया, कंठ सुखाइया। हैया हो बाबू, ए बुलबा के प्यास लागल छै, आ अपना पास पानि है, जाके दो दिया। दही बुआ ठीक छै। कोई जल पिया दिया। हैया बाबा हैया जल पिया दिया। कालू के हमरा बोतल में भला दे छै। है। पी लिया। जल पिया दिया। के जल सुन पिया नहि छी हमर बात? आय ला पानि के बोतल, पानि के बोतल ला। गे मम्मी गे गे, ए बुलबा के प्यास लागल है, कनि कनि पानि पिए दी ना। तू चुपचाप रह, तोरा पता छै कोन पानि छै? जनरल पानि नहि छै, बिसलरी छै, बिसलरी। धर्मशाला पर 25 रुपया में लेलु हम, आ से पानि जाइ छै तो भिखारी के पीबै ला। चुप रह तू, ज्यादा दिमाग लगबै है। भरि रास्ता में एहने भिखारी सब बौआइत रहै छै, मंगैत रहै छै, चंगैत रहै छै। अगर एकरा सबके दै लागब तऽ अपने भिखारी बनि जाब। आँय बात करे है के चल चुपचाप आगे बढ़। कने जल पिया दिया। के छी भला हाथ अहाँके? बड़ी जोर प्यास लागल अछि, कने जल पिया दिया, कने जल पिया दिया। प्यास लागल यऽ तऽ जाके दुकान पर पानि खरीद के पी लिअ ग, हम नहि देब। एहि सुइया पहाड़ पर बुझऽ तऽ कतौ पानि मिलै छै, नीचा से लऽ कऽ हम एलहुँ हन, आ ई पानि जे अहाँके दऽ देब तऽ हम सब की पियब? बेटी, अहाँ सब की चाहै छी आँय आ कि हम पियासे मरि जाउ अरे एते जल अछि अहाँ सब लग कने पियाइए देब तऽ की हैत भगवान भल करत भोला बाबा कल्याण करत अहाँ सबके एक रत्ती पिया दिअ पिया दिअ एक रत्ती जल कंठ सुखाइए पानि बिना मरि जायब हम मरि जायब तऽ मरि जाउ ओनाहितो धरती पर रहि कऽ अहाँ कोन इनार पोखरि खुना देबै से अहाँ तऽ धरती खातिर बोझे छियै आँय पता नहि पिछला जन्म में कोन एहन कुकर्म पाप केने छै जे बुढ़ारी तऽ घिसियोर काटै छै एहन जंगल पहाड़ पर माय गे माय मरि जेतै सएह नीक रहतै बेटी इंसान के प्राण अपना हाथ में नहीं छै जहिया के लिखल हेतै तहिये मरबै तोरा सब लगते जल छ एक रत्ती जल पिया देबह तऽ हमर प्राण बचि जायत एक रत्ती जल पिया दह हमर कंठ जुड़ा दह भगवान तोरा सबके 121 देथुन एक रत्ती पिया दे बेटी पिया दह आब हमरा किछु नहि चाही किछु नहि महादेव हमरा बहुते देने छथि लाल गुलाब सन के बेटा यऽ घर यऽ दुआर यऽ महल यऽ गाड़ी यऽ आँय आब हमरा की चाही गैस पर में खाना बनबै छी एसी में रहै छी झरना में नहाय छी पाइ यऽ रुपैआ यऽ किछो के कमी नहि यऽ किछो के नहि हाँ कह ने महादेव 121 देथिन अरे दो ओकरा सबके जे हमरा से पीछे एगो आ रहल छै हाँ अपने पपिया गांव के है ना अपने गांव हाँ, हमरे गांव के छै पपिया पपिया ही हाँ जकरा भगवान एगो मुसरियो तक नहीं देने छै पता नहीं कोन जन्म में कोन पाप केने छै नहीं केने छै से नहीं जान वो पियते पानी ए भिखारी के आ ओकरा आशीर्वाद देते ग हम किया पिया हम किया पिया हम नहीं पियब बिसलरी वाला पानी कहाँ ना पिया दिए बड मुंह चिकन पियते ग उ बझवा बझनिया पानी हाँ। ओकरा सबके आशीर्वाद के जरूरत छै बेटी बेटी कले जल पिया दिया ए बेटी पिया दे। करे जल पिया दिया करे जल पिया दिया हमरा बेसी परेशान जे करबा ना त मुड़ी पकड़ के ढकेल देबो पहाड़ से ढकेल देबो हम पहले जल एकटा पिया और दे कांड करे देबै ढकेल पहले देबो जल पहाड़े पिया पर दे तकरा बाद ढकेल देब जल पिया दे है जल भोला उ तो बाबा, अपने प्यार भोला हमरा बाबा। पकड़ हम तो बाबा धाम अइबो नहि करती उ तो सबके देखलियै अबै तै दुआरे चलि एलो नहि तऽ के अइतै प्यार पकबै ले एसी में रहे वाली मौगी हम प्यार पकबै ले अइतियै पहाड़ पर चल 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 दिया ना दिया ना जल दिया बोल दिया ना जल पिया ढकेल दिया किया ढकेल दिया ओते निर्दयी नहीं बनू मारिए देबो जल्दी आ बोल जल्दी आ। बोल बा जल भर के लाएंगे बाबा को चढ़ाएंगे चट्टाधारी पार करेंगे त्रिशूलधारी पाल करेंगे बसहा वाले पाल करेंगे नाग वाले पाल करेंगे बोल बम बोल बम ओते कमरिया जल लऽ लऽ कऽ जा रहल छै आँय? आ ककरो लग जल नहि छै जे हमरा पियात आँय? कोइ नहि जल पिया रहल है कोइ हमरा एक रत्ती जल पिया दिअ जल पिया दिअ जे भगवान भला करत अहाँ सबके चार चिलम में चार धाम एक चिलम में बाबा धाम चार चिलम में चार धाम एक चिलम में Baba Dham W W dot com Bhole Baba welcome W W dot com कमरिया जाइ छी एक रत्ती भोले जल बाबा पिया पत्थर दिअ में पार्वती ए के चक्कर बाम। में भोले ए बाबा बाम। पत्थर में पार्वती के ए बाम। चक्कर में डब्ल्यू डब्ल्यू डॉट कॉम भोले बाबा करे जल welcome पिया दिअ के छी के छी करे जल पिया के दिअ पीछे से आवाज लगा रहल छी बड़ प्यास लागल है पानि के बिना मरि रहल छी एक रत्ती जल पिया दिअ यो बाबा जब एते जोर प्यास आ भूख लगल है तऽ नीचा चलि जाउ ने कते दोकान है रंग बिरंग के चीज मिले खाय पिए वाला ओते खाय पियब आ झुट्टे ला पहाड़ पे दिन काटे छी जाउ नीचा बौआ हम नीचा जा कऽ की करब इएह पहाड़ जंगल झाड़ इएह हमर बसेरा अछि बस तोरासँ हम हाथ जोड़ै छियह एक रत्ती हमरा जल पिया दऽ हमर आत्मा तृप्त भऽ जायत रे दोस्त 20 गो रुपया दे दे ई बुढ़वा दुकान में खरीद के पानि पी लेते चुप रह एकरा जे 20 गो रुपया देबै जे 30 गो रुपया मिला के एगो छोटका वाला गांजा के पुड़िया चलि एतै आ गांजा भरि के आ चारि चिलम पीबै चारो धाम देखबै आ एक चिलम में बाबा धाम पहुंच जेबै एकरा कैला पैसा देबै निकाल एतऽ से गेहूं के रोटी तावा में बाबा उड़ गेले हवा में डब्ल्यू डब्ल्यू डॉट कॉम भोले बाबा welcome कोई नहीं जल पियलक कोई नहीं ओते निहोरा के लिए कोई नहीं जल देलक हमरा छोटे छोटे रोरी करैया यौ बाबा हमरो चललो न जाइया छोटे छोटे रोरी करैया यौ बाबा हमरो चललो न जाइया चललो न जाइया महादेव कहलो न जाइया चललो न जाइया महादेव कहलो न जाइया छन छन पैर पकैया यौ बाबा हमरा हमरा चललो न चललो न जाइया छोटे छोटे रोरी पानि पिया दिअ ए बम साहब एक रत्ती पानि पिया दिअ प्यास सँ कंठ सुखा रहल है एक रत्ती जल पिया दिअ कोई एक रत्ती जल पिया दिअ बहुते प्यास लागल अछि कहलहुँ कहलहुँ कि पानि वाला बोतल छै अपना सबके पासमे पानि वाला बोतल तऽ नहि छै खरीदने छलियै एगो बोतल तऽ दुनू कोइ पानि पीलियै ओतहि फेंक देलियै हम बोतल नहि पानियो नहि लेलियै हे भगवान पानि वाला बोतल नहि छै अपना सबके पास नहि छै बुझक देखियौ ई बाबा के कतेक प्यास लागल छै और प्यास से ई बेकल भेल छथिन अगर हिनका कनि जल पिया दैतियै तऽ हिनकर प्यास मिट सकै छलनि हन तऽ अपना सबके पास में रहत जल तब ने पिया देथिन बाबा के आँय अपना सबके पास में तऽ है नहीं तऽ कतऽ से पिया देबै हे भगवान हे महादेव हे महादेव अब की कयल जाय हेलो बम सब दाइ माइ सब एक रत्ती जल पिया दिअ प्राण निकलल जाइए प्यास सँ। एक रत्ती बाबा, जल पिया दिअ बाबा एना नहि करू अहाँ बड़ छी और हम सब छोट छी अहाँ हमरा सबके पैर किया पकड़ि रहलहुँ हन अरे की बताउ अहाँके हमरा सबके पास तऽ जल छलै हन लेकिन हम सब जे पीलियै से बोतल महका पानि खतम भऽ गेलै आओर हमरा सबके पास अखन पानि नहि यऽ जे अहाँके पियाउ तऽ अहूँ हमरा जल नहि पियाएब कोनो बात नहि एहि जंगल एहि पहाड़ पर हम तड़पि तड़पि कऽ अपन जान दऽ देब एतेक कमरिया है दऽ कऽ जाइए सबके निहोरा के लिए लेकिन कोइ जल नहि पियेलक कोइ नहि जल पियेलक अहूँ नहि पियाएब जाउ जाउ कोनो बात नहि जाउ कोनो बात नहि हम एहिठाम अपन प्राण त्यागि देब एहिठाम अपन प्राण त्यागि देब जाउ जाउ भगवान भला करा जाउ कहलहुँ देखलियै बाबा की बजै छथिन कहै सुनलियै छथिन तऽ हम सब बात कहै छथिन कि अगर जल नहि पियाब तऽ हम एते प्राण त्यागि देबै आओर ई जे प्राण त्यागि देथिन तऽ अपना सबके पाप चढ़ितै की कहतै लोकसब कि देखक कांवरिया जाइ छलै हन आओर एगो पियासल आदमी पानि मंगलकै से एकरा सबके बुते पिया पियल पार नहि लगलै आओर एकरे सबके चक्करमे आइ एगो साधु महात्मा एगो बूढ़ बुजुर्ग जे छै से एहि पहाड़ परमे प्राण त्यागि देलकै अपना सबके पाप चढ़त तऽ की करबै अपना सबके पासमे तऽ जल हैयो नहीं ने है जे हिनका पिया देल जाय आँय अपना सब तऽ बोतल किनलियै पानि फेक पी कऽ उधरे फेक देलियै मजबूर छियै ने अपनो सब आँय रहितिकै तऽ पिया दैतियै कहलहुँ हँ ई गंगाजल ई गंगाजल ई बाबा के पिया दै छियै केहन बात अहाँ करै छियै ई जल तऽ सुल्तानगंज से अपना सब भरि कऽ लेली बाबा बैद्यनाथ पर चढ़ाबै ला तऽ हिनका केना पिया सकै छी किया नहि पिया सकै छियै कहावत में छै कि भूखे के अन्न और प्यासल के जे पानि देलकै हन एहिसँ बड़का कोनो और धर्म नहि छै महादेव महादेव कतऽ छथिन कोइ देखलकै हन आइ तक बस महसूस केलकै हन की पता कि कहीं महादेव अपना सबसँ जाचना लैत हेथिन देखैत हेथिन कि ई भक्त सबके मनमे श्रद्धा भक्ति भाव छै कि नहि ताहि दुआरे ई गंगाजल हिनके पियाल जाओ काँवर पकड़ू अब अहाँके जे मन काँवर अहाँ पकड़ू ला हे गंगा मैया हम एहिमे जल भरने छलहुँ हन बाबा बैद्यनाथके चढ़बै लए मुदा हमरा क्षमा करब हे मैया आइ पियासल बाबाके अगर हम नहि जल पिएबै तऽ हिनकर हिनका किछो भऽ सकैए ताहि दुआरे ई जल हम इएह बाबाके पिया दै छियै इएह बाबाके हे बाबा बैद्यनाथ हे महादेव हमरा माफ करब हमरा क्षमा करब महादेव हम ई जल एहि बाबाके पियाबै छियै की सोच सोचै छी जाउ ने अहाँ सब अहाँ सबके लेट भऽ जायत हम हम प्यासे एहिठाम प्राण त्यागि देबै जाउ अहाँ सब जाउ अहाँ सब कहलहुँ हँ कि हम सब धर्म के रास्ता में जा रहल छी धर्म करऽ लेल जा रहल छी और धर्म के रास्ता में हमरा सब बुते पाप भऽ जाय ई केना भऽ सकैए एहि दुनिया में सबसँ बड़ा धर्म छै भूखल के अन्न और प्यासल के पानि देबाक तऽ ताहि दुआरे हमरा सबके रहैत अगर अहाँ प्यासे मरि जायब तऽ ई बात ठीक नहि ताहि दुआरे ई लिअ गंगाजल और ई गंगाजल के जल पी कऽ अहाँ अपन प्यास बुझाउ ई जल हम केना पियब ई तऽ ई तऽ गंगा मैयासँ मंगने हेबै भोला बाबा पर चढ़बऽके लेल आ ई कामरके जल अहाँ हमरा पियाब अहाँ हमरा पिया देबै तऽ अहाँ बाबा भोलेनाथके कथी चढ़ेबै कथी चढ़ेबै भक्त हमरा लेल अहीं भगवान छी अखन अहीं भगवान छी अहीं बाबा भोलेनाथ अहीं बाबा बासुकीनाथ अहीं अमरनाथ अहीं कुशेश्वरनाथ अहीं सब नाथ छी हमरा लेल हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव ओम नमः शिवाय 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 जय हो महादेव आहा आइ तो हमर आत्मा के तृप्त कऽ देला तू जल पिया कऽ हमर प्राण बचा लेला हम तोरा आशीर्वाद दै छियह भोला बाबा तोहर हर मनोकामना पूरा करथुन तू जे मनोकामना लऽ कऽ बाबा धाम जा रहल छ कामर उठा कऽ भोला बाबा तोहर हर मनोकामना के पूरा करथुन जस वैभव धन दौलत इज्जत प्रतिष्ठा सब तोरा देथुन हमर आशीर्वाद छ हमर आशीर्वाद छ बाबा हमरा धन भीत कोनो चीज नहि चाही बस हमरा एके गो इच्छा यऽ कि ई समाज जे बाँझ बाझिन के नामसँ हमरा दुनू प्राणी के हमेशा ताना मारैत रहैया ई कलंक सँ हमसब बाहर आबी बस आशीर्वाद दियौ हमरा परिवार के कि हिनको संतान होय और समाज के ई बाँझ बाझिन के ताना सँ मुक्त होय हम आशीर्वाद दै छियै तोरा दुनू प्राणीके भोला बाबाके कृपासँ तोरा दुनू प्राणीके संतान सुख प्राप्त हेता संतान सुख प्राप्त हेता संतान सुख प्राप्त हेता हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव जय हो बाबा बैजनाथ जय बाबा बैजनाथ जय हो बाबा जय हो बाबा हैं बाबा किम्हर गेलखिन बाबा किम्हर गेलखिन बाबा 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 अहाँके की भऽ गेल की भेल उल्टी करे के मन करैया उल्टी करे के मन करैया उल्टी करऽ के मन करैया केहन मन कर रहल यऽ मन करे खट्टा मीठा खैतहुँ खट्टा मीठा खैतहुँ खट्टा मीठा खाइके मन कर रहल छै और और केहन करैया और माथा में चक्कर दैया बुझाया देह घूम के गिर जात खट्टा मीठा खाइके मन करै छै माथा में चक्कर अबै छै और और केहन मन करैया मन करे खूब उल्टी करते खूब उल्टी करते तेना मन बुझाया हे भगवान ई सब लक्षण तऽ ओहि महिला के होइ छै जे महिला के धिया पुता होनहारी रहै छै एहिके मतलब हमर परिवार कहलो कहलो जाहि चीज के लेल आइ तक गांव घर के लोग सब ताना मारे छले हन बुझियो बाबा भोलेनाथ सुनि गेला और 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 अहाँ माँ बने वाली छी हम हाँ हम माँ बने वाली छी हाँ हे भगवान हे महादेव ई केना भऽ गेलै हे महादेव आइ 10 साल आइ 10 साल 15 सालसँ आइ हमरा सबके ई चीज सुनऽ के मिलै छलै हन एते दुख झेल रहल छलहुँ लेकिन आइ एकाएक हे महादेव, हे महादेव, आइ तक सुनने छलहुँ लेकिन आइ चमत्कार देख लेलहुँ। एक बात, एक बात, ओ बाबा जे छलखिन जिनका जल पियलियै अपना सब, ओ बाबा, ओ बाबा की कहलखिन कि हमर आशीर्वाद या जाउ अहाँके परिवारके संतान सुख प्राप्ति हैत। और देखियो, देखियो ओ बाबा कहाँ चलि गेलखिन और तुरंते में आई संतान सुख प्राप्ति। ए, ए, महादेव, महादेव, हर हर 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 महादेव। हमरा कोख भरि दे रहे महादेव। कमर चल गेली रे। दीपक बुआ, अहाँ सब बता छियै? बुझक कहलहुँ हमर बेटा के देखलियै या? आँय? हमर बेटा चुनलाल मिलिए नहि रहल छै। बुझक मिलिए नहि रहल छै ओ। की कहि रहल छियै? हम सही कहै छी। कल के मम्मी के पेशाब के कहि आबै छै तखन से हमरा मिलिए नहि रहलै, कतऽ कतऽ नहि खोजलियै। हम हमर से घुमि कऽ हम पीछे फेर एलहुँ कि हमर हम घुमि कऽ चलि गेलहुँ तऽ, लेकिन कतौ रास्तामे नहि मिलल। चोरापट्टी वाली, अहाँके बेटा हेरा गेल तेकर तऽ हमरा बहुत गम यऽ, लेकिन अखन हमरा दिमागमे कोनो बात नहि आबि रहल यऽ। अहाँ जे बाजै छी से हमरा सबके तऽ अलग ही खुशी यऽ, अलग ही खुशी यऽ हमरा सबके कि आइ महादेव, आइ महादेव हमर परिवारके सोना गोदके आइ भरि देलखिन। हमर कनिया माँ बोले माँ बने वाली छथिन। किया की कहै छियै? हाँ, हमरा कनिया के संतान सुख प्राप्ति भऽ सकैया और ई सब सब महादेव के चमत्कार छै। कतेक ताना मारै छलियन अहाँ, अहाँके हम कहने छलहुँ हन कि धन वैभव पूत कोनो चीज पर में कमे कखनो भी इतराई के नहीं चाही, लेकिन अहाँ हमेशा अपन धन अपन पूत के ऊपर में इतराई छलहुँ हन। हमेशा अहाँ कहै छलियै हन कि हमरा एते धन केकरो नहीं छै, देखक भगवान हमरा लाल गुलाब धिया पुता देलखिन। हैं अहाँ सब बाँझ बझनिया छी, मुदा महादेव, महादेव के दया आबि गेलै और महादेव हमर सबके पुकार सुनि कऽ आइ हमरा सबके जिंदगी संभारि देलखिन। देखियौ और बाबा, अहाँ, अहाँ भरो रास्ता तिरस्कार करैत लोकके एलियै हन, अपमान करैत एलियै, केकरो आत्माके अहाँ ठेस पहुँचाबैत एलियै हन। आइ ओकर परिणाम अइ कि जै पूत पर में अहाँ घमंड करै छलहुँ, भगवान उएह पूतके अहाँके आइ देखियौ की कऽ देलखिन। केहन बात करै छी अहाँ दीपक बौआ? मानै छी अहाँके बात हम। हमरा से बहुत भूल भेल, बहुत बड़ा गलती भेल। यहाँ तक कि एगो बाबा छलखिन खूब प्यासल, हमरा से जल मांगलखिन कि बेटी जल पिया दिअ, लेकिन ओकरो हम तिरस्कार कर देलियै, ओकरो तिरस्कार कऽ कऽ भगा कऽ चलि गेलियै हम। एतऽ तक कि अहूँ दुनू प्राणी के बाँस बाजन कहि कऽ सब दिन तिरस्कार करते एलहुँ हँ। माफी मांगे छी अपन बात के खातिर, हम हमरा माफ कर दिया। हाँ देखो दीपक बाबा, जंगल में घाटी में हमर बेटा कहीं हरा गेल, हमर बेटा के खोजे में हमरा मदद करू, हमर बेटा के खोज दिया। अगर हमर बेटा नहीं मिलल तो हम जीते जी मर जा। हमर बेटा हमर खातिर हमर प्राण है वो, हमर बेटा के खोजे में मदद करू, मदद करो खोजे में। देखो छोरा पटिवाली, हम तो अपना भरि अहाँके बेटाके खोजब, बाकी महादेव के इच्छा। हम जाइ छी इएह घाटीमे अगल बगलमे अहाँके बेटाके खोजै छी, तब तक अहाँ महादेव पर में ध्यान लगाओ, कियाकि महादेव के इशारा के बिना एतुका पत्तो नहीं हिलै छै। ताहि दुआरे महादेव पर में ध्यान लगाओ, अगर महादेव की इच्छा रहतन तो अहाँके बेटा जरूर मिल जायत। हर हर महादेव। हाँ, जेकर नाथ भोले नाथ अनाथ कैसे होई, जेकर नाथ भोले नाथ अनाथ कैसे होई, अनाथ कैसे होई, अनाथ कैसे होई, अनाथ कैसे होई, अनाथ कैसे होई। भोला चाहली है, भोला चाहली है, भोला चाहली है दिन त रात कैसे होई, भोला चाहली है दिन त रात कैसे होई, जेकर नाथ भोले नाथ अनाथ कैसे होई, जेकर नाथ भोले नाथ अनाथ कैसे होई। चुनलाल किम्हर तकिए, उहा देखलिए कतौ नहीं छै। चुनलाल, हे भगवान, हे महादेव, कहाँ चलि गेलै? छोट धिया पुता छलै हन। और बुझक एहि घाटी के चारू बगल तखन से हम खोजि रहल छियै और ओ जे छै से कतौ ओकर था पता नहि चलि रहल छै। चुनलाल, आगे देखै छियै। हे भगवान, पूरा खोजलियै घाटी के तरफ, कहाँ कहाँ नहि खोजलियै, कतहु नहि मिल रहल छै। चुनालाल बुझक। चचा, चचा, हम एमहर छियै। ए, चुनालाल, चुनालाल तू? बम। ए, बाबा, बाबा यहाँ, बाबा, बाबा, एहि बच्चाके, एहि बच्चाके खोजैके लेल हम पूरा घाटी बौआ गेलहुँ, कतहु नहि मिलै छलै। अहाँके कतऽ मिल गेल? कतऽ मिल गेल? चुनालाल, चुनालाल। ओ चचा। कहाँ चलि गेल छल अखन? ओतऽ तोहर माय खोजि रहल छह। तोहर की माय कहिया चचा, हम गेल छलियै पेशाब करे लए आ एकाएक लचता हम भी चलि गेलियै। पूरा जंगल वाला पहाड़ सबमे हम बौआए लगलू तऽ ई बाबा मिललखुन, तऽ ई बाबा हमरा लऽ गेलखिन। बुझक, बहुत बहुत धन्यवाद बाबा, बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ एक हेरायल बच्चाके आइ ओकरा मायसँ मिला रहल छियै। बहुत बहुत धन्यवाद। ए जय हो बाबा, हर हर महादेव, हर हर जय महादेव, महादेव, जय महादेव, जय महादेव। बाबा, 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 ए बाबा कहाँ गेलखिन? चचा, ओ बाबा कहाँ चलि गेलै? बुझक। बाबा। हेलो, तो लिखे दूर दूर तक देखै छियै चचा, हो कतौ नजर नहि आबै है। कनु बाबा कहाँ चलि गेलै हो? हे भगवान, ई भऽ की रहलै हन? ई भऽ की रहलै हन? बौआ, ओ इम्हर चचा। आबह। सब समझि रहल छियै, सब समझि रहल छियै। की आइ चचा? तक सुनने छलियै हन हम कि जब कोइ देवघर जाइ छै, बोलबम जाइ छै, तऽ महादेव रास्तामे जाचना लै छथिन, लेकिन आइ ई बात सच भऽ गेलै। सब ई महादेवके चमत्कार छै आओर किछु नहि। महादेवके चम आह, आह, बाबू, इम्हर आउ। अरे बेटा। ओ मम्मी। चुनालाल। हम एतऽ छियै। अरे बच्चा हमर। रे दाइ, रे दाइ। ठीक छै ने? तू कहाँ चल गेल छली तू? हम तऽ हलाइए गेल छलियै, हमरा तऽ तू मिलबो नहि केली एको बार। दीपक बौआ, अरे हम तऽ अपन बेटा के कतऽ कतऽ ने खोजलियै, कते खोजलियै, लेकिन हमरा नहि मिलल। हाय, अहाँ हमर बेटा के खोज काहे देलहुँ? चौरापट्टी वाली, हमरा धन्यवाद नहि कहू। ई सब महादेव के चमत्कार छन, महादेव के चमत्कार। आइ हुनके कृपासँ अहाँके हरायल बेटा मिलल हन। ताहि दुआरे तऽ एते लाखों करोड़ों लोक देवघर जल चढ़बै लए जाइ छै। जब एतुका किछु महिमा छै तब तऽ एते लोक जाइ छै, नहि तऽ किया जैतै? अरे ई देवघर के रास्ता कोनो आम रास्ता नहि छै, ई महादेव के नगरी छै और महादेव के नगरी में महादेव के भक्त कहियो परेशान नहि होइ छथिन। महादेव के भक्त के आँखि में आंसू कहियो नहि अबै छै। सिर्फ भक्ति भाव के जरूरत छै। जे भक्त जतेक भक्ति भाव के साथ में महादेव के पूजथिन, महादेव के नारा लगेतै, महादेव के जल ढारै लए जेथिन, महादेव ओतेक प्रसन्न भऽ कऽ हुनका आशीर्वाद देतै। और जब महादेव के आशीर्वाद हमरा अहाँके लागि गेलै तऽ बुझियौ जीवन धन्य भऽ गेलै, जीवन धन्य भऽ गेलै। चलू, अहाँके हरायल बेटा मिल गेल। भगवान करै कि एनाहिते सबके हरायल बेटा धियापुता मिलै। चलू, आब सब आदमी एक साथ मिलकऽ चलल जाय देवघर और बाबा भोलेनाथ के नारा लगबै चलू। प्रेम से बाजू, बाबा बैद्यनाथ की जय, मैया पार्वती की जय, बाबा बासुकीनाथ की जय, हर हर महादेव।